ना कि जब जब जुल्मी जुल्म करेगा सत्ता के गलियारों से, तब तक जनता प्रश्न करेगी गूंगी बहरी सरकारों से। मैं आप सबको बताना चाहता हूँ कि ये मधुबनी का जो है, चाहे जो भी हो जाए, हम सब जगे हुए हैं प्रशासन को ये दिखलाने के लिए कि हम लोग एक। जे गवर्नमेंट शिक्षा विभाग अपन पास केलकैए तऽ एक बिल्डिंग बनबैके, जाहिमे ओकर जतेक कार्यालय छै शिक्षा विभागके मधुबनीके, सब एक जगह एकत्रित भऽ कऽ कार्य करतै। आओर जगहके कमी छै सरकारके। देखियौ, स्टेडियमके मुद्दा कनि पॉलिटिकल छै, बहुत पुरान छै, ओकर कोर्टमे केसो चलि रहल छै। जकर भऽ गेलै, जिनकर सबके जमीन छलै, ओ सब केस कऽ देलखिन जे हमरा मुआवजा वगैरह नहि भेटतै। तऽ बहुत लम्बा कहानी छै, तबो हमसब लागल छी। जय मिथिला, हम राघव मिश्रा, अहाँके अपन पेज मिथिलाके बात पर स्वागत करै छी। एखन हम मधुबनी जिलाके वाटसन स्कूल पर छी। ततऽ अतिक्रमणके विषय उठल यऽ आओर एतऽ के विद्यार्थी पहिने पढ़ि चुकल छलाह या के आम आदमी छलाह। आइ हिनका असर भेलैए आओर ई आइ एकटा सभा रखने छलाह अतिक्रमण पर आओर एतऽ शिक्षा विभागके कार्यालय बनतै। सबसँ पहिने सर, मिथिलाके बातमे स्वागत करै छी, अपन परिचय देबै। हमर नाम संजय छी। हम एहिठाम वाटसन मिडिल आओर वाटसन हाई इसकुलसँ पढ़ैके बाद आगाँके शिक्षा बाहर चलि गेलियै आओर हम एहि सभामे भाग लै लए एतऽ मधुबनी एलहुँ हँ। सर, अहाँसँ हम ई जानऽ चाहबै, एतऽ कार्यालय बनतै तऽ एहिमे अहाँके की दिक्कत यऽ? देखियौ, सरकारसँ बड़का जमीन्दारी तऽ खतम भऽ गेलै, लेकिन सरकारसँ बड़का जमीन्दार कोन छै? सरकार लगमे हजारो बीघा जमीन एहि शहरके इर्द गिर्दमे छै, जतऽ बना सकै छै। ई विद्यालय छियै, एकरा मॉडल इसकुलके रूपमे ऑलरेडी बिहार सरकार जे छै से चिन्हित कऽ चुकल छै, जाहि लए ई पूरा जमीनक काज पड़तै। ओ तऽ ओहि जमीनके छोड़ैके बदलामे एतऽ जे छै से स्पोर्ट्स भवन जबरदस्ती बना देल गेलै। एतऽ ई वी एम रखैके सेन्टर एतहिए बनै छै। सरकार अपन कम्प्यूटरके सेन्टर एतऽ बना देने छै। मतलब प्रशासन ई कहि रहल छै जे इसकुलमे शिक्षाके अलावा सब काज हेबाक चाही। अति ई पूराके पूरा जेना सरकारक जमीनके अतिक्रमण करै छै, तेनाहिए प्रशासन वाटसन इसकुलके जमीनके अतिक्रमण कऽ रहल छै आओर प्रशासनोके खिलाफ ओही तरहसँ विरोध कयल जेतै जेना कोनो अतिक्रमणकारीके खिलाफ कयल जाइ छै। एहि लए हमरा सबसँ जे जे सम्भव भऽ पेतै से सबटा हमसब करबै। सर, अहाँ तऽ जानऽ चाहब, तेना यहाँ सब बैसार केने छलै, बैसार के की अथी निकललै निश्चय? एहि बैसारमे ई भेलै जे एहि बैसारके ई निर्णय भेलै हँ जे हमसब एतुका जे डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट छथि हुनका, एतुका जे डी ई ओ छथि हुनका, एतुका जे एम एल ए छथिन हुनका, हुनका सबसँ हमसब भेँट करबनि शिष्टमण्डल बनाकऽ आओर आग्रह करबनि जे ई जे निर्णय लेल गेल हँ, जे अन्यायके निर्णय छियै, एकरा जरूरत जल्दीसँ जल्दी जे छै से एकरा ओकरा निरस्त कयल जाय। अगर निरस्त नहि करथिन तऽ एहि लए जाहि स्तरपर जाकऽ आन्दोलन करऽ पड़तै, जे जे करऽ पड़तै, ओ सब किछु वाटसन इसकुलके पूर्व विद्यार्थी, एखुनका विद्यार्थी सब मिलकऽ करता आओर हमसब ई अन्याय ई शहरमे नहि हुअ देबै। बहुत बहुत धन्यवाद सर। तेनाकि हम बता दी, एखन एतऽ भाई से बात केलहुँ, बतेला के टीचर मन से बात भऽ रहल छै आओर एतऽ ऑफिस बनतै। एहिसँ पहिने एतऽ खेलके ऑफिस सेहो बनल छलै, खेल कार्यालय। आओर आइ दिन ये मधुबनी जिलामे एकमात्र फील्ड छै ताहिपर क्रिकेट होइ छै या बिहार दिवस होइ छै या मिथिला दिवस होइ छै या कोनो प्रशासन जे काम होइ छै तऽ इहे पर होइ छै। आओर खेलमे हमर कते भाय छथि या बहिन छथि, मॉर्निंगमे आबि ताहिपर फिजिकलके तैयारी सेहो करै छथि। आओर हमरा साथ किछु भाय छथि। सबसे पहले अहाँ मिथिला के बात में स्वागत करै छी, अपन परिचय दू। बहुत बहुत धन्यवाद। मेरा नाम गौरव हुआ। वो कहते हैं ना कि जब जब जुल्मी जुल्म करेगा सत्ता के गलियारों से, तब तक जनता प्रश्न करेगी गूंगी बहरी सरकारों से। मैं आप सबको बताना चाहता हूँ कि ये मधुबनी का जो हृदय स्थली है वाटसन, सरकार इसको अतिक्रमण करना चाह रही है, क्योंकि यहाँ पे तमाम लोग आते हैं, क्रिकेट खेलते हैं, फुटबॉल खेलते हैं, फिजिकल एक्टिविटी करते हैं। एक स्वस्थ शरीर से स्वस्थ मन का शुरुआत होता है, मन से विचार, विचार से व्यक्ति और व्यक्ति से समाज और समाज से सभ्यता। मतलब सीधे तौर पे हमारे सभ्यता पे प्रहार है। यहाँ की प्रशासन चाह रही है कि यहाँ के लोग मानसिक तौर पे विकलांग हो, क्योंकि अगर आपके पास ग्राउंड नहीं होगा तो फुटबॉल कहाँ खेलिएगा, क्रिकेट कहाँ खेलिएगा, कहाँ से आपका सर्वांगीण विकास हो होगा? तो ये आज हम लोग का मीटिंग था। यहाँ पे वाटसन के तमाम प्रबुद्ध लोग, जनप्रतिनिधि आए थे और यहाँ पे वाटसन के अतिक्रमण में यहाँ पे जो शिक्षा विभाग का भवन बनाया जा रहा है, इसको रोका जाए, क्योंकि अगर यहाँ पे शिक्षा विभाग का भवन बनेगा तो यहाँ 6 कार्यालय आएंगे। 6 कार्यालय आने के बाद ये ग्राउंड पूरा अतिक्रमित हो जाएगा, जिससे हम तमाम खेल प्रेमी, क्रिकेटर, फुटबॉलर को दिक्कत होगा। कहाँ से हम अपने विकास, अपने पोटेंशियल को बढ़ा सकते हैं, कैसे बढ़ाएंगे? और हम लोग को काफ़ी दिक्कत होगा, इसीलिए आज हम लोग मीटिंग किए थे यहाँ पे। अहाँ मीटिंग के की निर्णय निकलले, आगा की करल जेतै? कि हम लोग यहाँ पे शिक्षा विभाग के भवन को नहीं बनने देंगे, चाहे जो भी हो जाए। हम सब जगे हुए हैं प्रशासन को ये दिखलाने के लिए कि हम लोग एकजुट हैं। अहाँ की आधा आवेदन परेशान हो धरना करबै कि आधा फेर आधा बात हाँ, हम लोग जो भी हो धरना देंगे या फिर जो भी हो रोड सड़क पे उतरेंगे, शांतिपूर्ण धरना देके सरकार को बताने की कोशिश करेंगे कि हम लोग जगे हुए हैं। सत्य और अहिंसा पे चलेंगे, हम लोग सत्याग्रह करेंगे नहीं होगा तो। बहुत बहुत धन्यवाद। एकटा भाई चला और हमरा चाहता भैया और छथि। भैया, मिथिला बातमे स्वागत करै छी, अपन परिचय दिअ। बहुत बहुत धन्यवाद। हमर नाम विनोद कुमार दत्त भेल आओर हमसब जे गवर्नमेंट शिक्षा विभाग अपन पास केलकैए तऽ एक बिल्डिंग बनबैके, जाहिमे ओकर जतेक कार्यालय छै शिक्षा विभागके मधुबनीके, सब एक जगह एकत्रित भऽ कऽ कार्य करतै। आओर जगहके कमी छै। सरकारके पास तऽ बहुत जगह छै, लेकिन वाटसन स्कूलके पास एतबी जगह छै आ वाटसन स्कूलके पास ई जगह नहि छै। अपन मधुबनी शहरके जतेक प्रबुद्ध छथि, बच्चा छथि, औरत छथि या जे वर्ग छनि, हुनका मॉर्निंग वॉकके लेल, बैसैके लेल पार्क वगैरह छै नहि। तऽ सिंगल एक जगह छै जे अपना सबके पास उपलब्ध छै, एकर सब यूज करै छथिन। सुबहमे एबै तऽ मॉर्निंग वॉकवलाके देखबै, मैट्रिक इंटरवला बच्चाके सैकड़ोके संख्यामे देखबै जे एसएसबी, बिहार पुलिसके तैयारी करै छथिन। हुनकर जगह खतम भऽ जेतनि, पूरा एंगेज भऽ जेतै। तऽ एकर हमसब पुरजोर विरोध कऽ रहल छी आओर निश्चित एतऽ हमसब नहि बनबऽ देबै। बहुत जगह छै, अहाँ ओतऽ ऑफिस लऽ कऽ जाउ, सरकारके पास जगहके कमी नहि छै। तऽ एकर हमसब पूरा लागल छी पुरजोर विरोधमे आओर देखियौ आगे सफलता भेटबे करतै। भैया, अंदरमे किछो आदमी कहलथिन कि प्रशासन के ध्यान वाटसन पड़े दुआरे जाइ छै कि डीएम आवास से या डीएम ऑफिस से सीधा सामने वाटसन स्टोर है, तऽ ग्राउंड सबके बड़का मधुबनी जिलामे छै। देखियौ, एहन कोनो बात नहि छै। ई प्रशासन के अपन काम करैके छै। प्रशासनके सामने जगह देखले देखलखिन, ओ कऽ देलखिन कि चलू ओतऽ ई काम हम करब। ई फेलोरेंस छै राजनीतिक। अपन मधुबनीमे कोइ एहन आब प्रबुद्ध नहि छथिन, पावरफुल, जे ऊपरसँ विरोध करथिन। नहि तऽ ई कोइ बहुत पैघ मैटर नहि छै। हमर विधायक, एमएलए, एमपी जे छथिन मधुबनीके, जिनका अहाँ हम वोट दऽ कऽ बनबेलियै, ईसब एक बेर अगर टाइट भऽ जेथिन कि नहि बनतै, एक बेर अगर कहि देथिन, मंत्री छथिन अपन जिलासँ, तऽ प्रशासनके एतेक दिन नहि भऽ गेलैए कि एतऽ किछु बना लेथिन। तऽ एतऽके मंत्री, एमएलए, एमपी सब फेल छथिन, जकर कारण प्रशासन चढ़ल रहै छै, एहि तरहके उटपटांग हरकत करै छथिन, निर्णय लै छथिन, जकर कि बहुत लम्बा दुर्भाग्यपूर्ण छै ई सब तरहके निर्णय। आओर एकर असर पड़त अबैवला जेनरेशन पर। ओकरा पास जगह नहि, बच्चाके घरमे राखू, घरसँ निकलि कऽ कतऽ जायत? रोड पर तऽ नहि टहलत, रोड पर तऽ फुटबॉल नहि खेलत, ओकरा लेल तऽ ग्राउंड चाही। आ जखन नहि खेलत, ओकर विकास हेतै शारीरिक? नहि हेतै। शारीरिक विकास नहि हेतै, मानसिक विकास नहि हेतै, तऽ घरे घरे रोगीके संख्या से बढ़त आ बढ़िए रहल अछि। तऽ जरूरी छै एकर पुरजोर विरोध करियौ सबगोटा मिल कऽ। भैया, एकटा बात आओर हम अहाँसँ पूछऽ चाहब। एकटा ई हमर फील्ड यऽ, ताहिपर आदमी सब आओर हमर मधुबनी जिलामे एकटा स्टेडियम है, ततऽ स्थिति बहुते बदतर भऽ गेल छै। हमर बिहार सरकारके मंत्री छथि एखन समीर महासेठ, हुनको ओहिपर आवाज नहि उठबै छथिन या ध्यान नहि दऽ रहल छथिन। देखियौ, स्टेडियमके मुद्दा कनि पॉलिटिकल छै, बहुत पुरान छै, ओकर कोर्टमे केसो चलि रहल छै। जेकर भऽ गेलै, जिनकर सबके जमीन छलै, ओ सब केस कऽ देलखिन जे हमरा मुआवजा वगैरह नहि भेटतै। तऽ बहुत लम्बा कहानी छै। तबो हमसब लागल छियै, पुरजोर विरोध हमसब कंटिन्यू कऽ रहल छियै। जे जिला परिषद अध्यक्षा छथि गुलाब बिन्दु गुलाब यादव जी, जे हमर सबके थिन कि एकरा नए ढङ्गसँ फेरसँ ओकरा बना लेल जाय। देखियौ सफलता कहिया भेटै छै। बहुत बहुत धन्यवाद भैया।